बुढ़िया गे गे, जहिया से तू हमरा छोड़ के गेले हँ, तहिया से नहि अन्न घोटाय नहि पानि घोटाय। ई भगवान हमरो उठा के लऽ जेतै तऽ से नहि, तऽ हमरा यहाँ छोड़ि देलक अकेले। एक रत्ती नहि मन लगियो। बाबा पोता, कथी भेला? कथी भेला? मम्मी के पढ़ जाइला। पढ़ जाय लागी कह तऽ बढ़िया बात कहे मम्मी, जा ना पढ़ गा ना, कैला कनी छा? हम नहीं जेबे पढ़। अरे बा देखी तो नहीं पढ़बा तऽ केना हमर पोता बुधियार बनतै? हम के नहीं पढ़बे। चुप चुप चुप, नहीं पढ़िए नहीं पढ़िए, लेकिन कान नहीं पोता, चुप चुप चुप। तो हमरा मम्मी अथी कहते नहीं हम जेबे। होते नहीं जइए नहीं जइए रे, एक दिन पढ़ नहीं जेबे तो कथी भऽ जेतै? बिहान से जेबे नहीं? हाँ, बिहान से जेबे। होते ले तो चुप नहीं काना ले, हम कनी सुतै छी, हमरा टांग दबा दे। सुता, दबा दीजिए। रे गोली रे, कतऽ छै रे बेटा? कतौ था पता छोरा के नहीं देखे चाहे जे हम पकड़बै नहीं तो कोढ़ीबा के गरका गरका के हम मारबै। हेलो बाबा। हाँ पोता। पढ़ाई छोड़ देब तऽ नहीं होतै? रे पोता रे, पढ़बे लिखबे तो नौकरी मिलतो, निक छोकरी मिलतो, आब निक पैसो मिलतो। हमरा उ सब नहीं चाही बाबा हो। बात बुझे के कोशिश कर पोता, बुझले? ओना नहीं बाज। बढ़िया से जा। देखिए बुढ़वा के लीला, हमरा बेटा के पढ़ाई लिखाई छोड़बा का गोर जतावे है से, एकरा गोर में कथी भ गेल है से नहीं जान। यहे काम सब रह गेलन करल हिनका। आय हमरा पर कैला बजी छा? हिनका पर जे नहीं बजबै त हम केकरा पर जाके बजबै? ई जे धिया पुता के चौरी में बैठल छथिन, एकरा पढ़ाई लिखाई है कि नहीं? कहै छले नहीं जेबे आय, आ बड़ कनबो करी छली छौरा। ए कनै छलै? कने कनै छली रे? कने कनै छला? बजर खसुआ मरकी वाला, तोरा पढ़ाई नाम गिरे हो। कनिया छोड़ दह ना, धिया पुता के हरदम कैला ओना मारित रहे छा? हे ई त चुपे रहथिन, हमरा बेटा के बहसा के दूर कर देना है बुढ़बा। बौआ रो, चल जा। तोरा चलते हम बात सुनी छियै। बैग पकड़ चल, तो मार ये सब ही सोच कर देबो हम। अब नहीं मारो ना। चुपचाप रहे, हमरा मतार बेटा बेटा के बीच में नहीं पड़े। होते नहीं पड़बे, नहीं कोनो बात नहीं पड़बे, लेकिन मने नहीं रहा हब पोता के ना जे मारी हब तो। चल ना जल्दी, लेट भ जेतौ। चल लता। एगो बात कहियो। कथी है? एक ये गोली छड़ा आयु नहीं आली परे, ओकर मतारी हमरा घरे गेल चली खोजे, बुझली? हां। आ उ छड़ा कते न कते भाग गेल, कते भागल किया न गेली। ई त तू का कहियो भागी छी? ए त हम कला भाग, ओकरे बेटा जी का छी हमसे हैं? हम भागब त मम्मी टंगड़ी तोड़ देत हमरा। कतबो मारती पीटतै तऽ हम स्कूल जाय वाला छियै, आ एतही रहबै बैठल। गे गे गोलिया छड़ा त यहाँ बैठल है रे। गोली चल ना पढ़े। ए भाई के जो ना पढ़ा नहीं जेबे हम। गे एकर हाथ हमरा गे। कथी भेलो कथी? गेलै कि नहीं गेलै? कथी भेलै नहीं भेल जे तोरे कहै सब काम। त सर ओना कला बजै छै छड़ै के आय? हम त मने के बात बुझलियो नै। कोनो चीज के दिक्कत हो त कह। यार कोनो चीज के दिक्कत नहीं, जो ना ऐसे तोर माई ढुआ नहीं देलको से? ठीके साथ चल तो नहीं तो हम डाक देबू। अरे नहीं जीव त अताई पर चल के चल, अपना सब लेट हो अपना, चल सार के छोड़ दे। सार ई सब की बुझती हमर टेंशन? हमरा कोन टेंशन हवे? नहीं टेंशन हवे सार। चल पढ़ा चल पढ़ा। सार घरों के आदमी कही जो पढ़ रे जो पढ़, दोस्तियो यारी कहिए रे चल ना पढ़। ई सार क्यों नहीं हमरा कहिया दोस्त चल घुमा चल घुमा, कोई नहीं कहिया। कनिया पोता हमर नहीं एलै? ओसरा पर बैठ रहे है खाली काई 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 के नहीं हवा तभी से कथी भेल? कैला ओना बजी छा कनिया? पोता के त मार के भेजला है, उ छोरा स्कूलो में कनित होते। हाँ ओकरा स्कूलो में छाती फाटैत होते, काम काज करते से नहीं होए, आ खाली पोता पोता रट्टा मारना हवा तभी से। एके गो पोता हवा, तऽ पोता पोता नहि करू तऽ कथी करू। ई कथी करथिन? चुपचाप ओसरा पर बैठल रहैत आ नीक निकुत बना के दै छिन से खाय से मतलब राखैत। एकरे संगत में हमर बेटा बिगड़ गेलै ग। ए केला बना बजै छी बाप पर। बसतै नहि तऽ कथी करतै यै? अहाँ के बहू जे हमरा बेटा के बिगाड़ के धऽ देने हवा। धुर तोरी के केलावा तऽ ओकियाइ छै हैं बाबू ससुर पर ओना कहूँ बजलैया। तऽ केना बजियै? अहीं सिखा दियौ तऽ हम केना बजियै? पढ़ाई छोड़ के हमर बेटा बुढ़वा के गोड़ जोतै छलै गा चौरी में। बुढ़वा के गोड़े जोतबे के लागी हम बेटा के जन्मेलियै हैं कि हम बेटा के पढ़ा लिखा के बड़का आदमी बनेबै से सोच में छी। हाँ हो बाबू छौड़ा के फेर पर कभी छो तो अपना दिसन। रे बौआ रे, रे पोता कनिते आयल तऽ हम ओकरा बैठा लेलियै आ ओ अपने कहलकै अथी बाबा टांग दुखाय ह तऽ हम कहली हाँ तऽ जाँतऽ लगलै। हे छोड़ छोड़ रे ओ छोड़ा पढ़ गेल है नहीं? हाँ पठा देलियै। पठा गेल तऽ भऽ गेल की केला ओते बजै छी चल। हम खाली बजना छी बुढ़वा के करनी पर। ए सुनू कथी कहै छी। हे राम कोन हमर करनी, पोता के मारि के ई सब लकड़ी कऽ दे तऽ बड़ बढ़िया आ ओ पोता के कनि हम हृदय में सता लै छी तऽ हम ही खराब, लेकिन पोता के हम अपना मन से तऽ नहीं हटाएब। अब तू सब हमरा पर जते बा जते ओ क्यों अब कथी करू हम। आ रहल ई सब। नहीं करऽ पड़तौ हमरा ओते बात थाय चल न। नहीं से बात कह देलू हां। रे टमाटर ले भाई। अगरे तो से हम केना बात करू? चल जा। या ना सुन ना बात देखै छी जे बात सुन ना। कथी? देखी अइयो तीनों गोरा के मालूम हो जे हम पढ़ नहीं गेल छी। हाँ। हमरा घर के आदमी के मालूम है गोली पढ़ गेल है तो इहे बात हमरा घरे आउट नहीं हो चाही जो गोली पढ़ नहीं गेल चले, नहीं तो सार तीनू के काट काट के कत्तो जे बिंग देबू ने जो नहीं पता लग तू बुझली है। रे वाह, तो हमरा कोन जरूरी है तोरा घरे कहे के, तू पढ़ चाहे नहीं पढ़ हमरा सबके कोन मतलब। आ ये ई जे तू काट खोट वाला बात करे छे ना तोरा नहीं अभी काटे बुझली, एक टमाटर के अभी काटे हमहू काट के सीधे छिड़िया देबो। हां ठीक है सर। हाँ। जो ना वो अपन ओहि में जो ना हम सब ओहि में जा चल के चल। यार ससुराल तऽ जाइ छी लेकिन बुझा नहीं रहल कि ससुराल जाइ छी। मतलब देने रहती एगो फटफटिया मत कुआं लेखा तऽ सार के हेकते जेती मत कुआं लेखा तोरा बैठेती आ 100 के स्पीड में उड़ेती हो। हाँ भेले भेले हमरा मतारी बाप के औकात नहीं है, जे औकात होते ते देत आ ते उड़ाए घुरघुराए। हाँ तो बात बुझलिए आ देख सुट्टी कथी कान खोल के सुन ले तोहर नेचर कनिका खराब हो बुझले कि ने आ नैरा जे जाइ छै हाँ तब बेसी एनी ओनी उलबुल उलबुल नहीं करिए से हम कह दै छियौ जेना घरे रहै छै संस्कारी बनि कऽ हाँ। माथा पर साड़ी धऽ कऽ हाँ। तेहने रहिए। आ ये तते हम खराब छी हैं जे गाम पर जबै तऽ ओहने रहबै। हाँ तऽ से है देखैत रहै छी कि गेल तऽ सार समीज सुलवाल आ नहीं बदलक तऽ जींस पैंट हाफ पैंट लगा लेलक। ये तऽ आब नैहरा जाइ छी तऽ भाय भौजाइ से कनि बाजब भूकब साथी संग सब जोरे बातचीत करब कनिका घूमब फिरब कि घरे में रहब। हाँ तऽ से है बातचीत करिए घूमिए फिरिए ओते चुदुर बुदुर नहीं करिए आ ई जे कभी हम अपन बचपन के प्यारो जो ले घूम ओना नहीं होतो। जो कहिबा तो आई जो हम नहीं जेबै जो। कतऽ तू नहीं जेबै तऽ हम कतऽ जायब चल ना। तऽ कैला बजै छी जेहने से हाँ? हम जे से बजै छियै सचेत कऽ देलहुँ हँ कहै छियौ ने तोहर नियत हमरा ठीक नहीं लगैत रहैया हैं। जेहने हमरा ललकारैत रहै छी ससुरा में आ तेहने आब ससुराल जाइ छी अहाँ अहाँ जेबे ने कहितौ। हाँ तऽ एना बजबे तऽ जेना दगै छियौ तेहने दगबू ओहू लए से बात नहीं भूलिहे। मम्मी चलि एलू पढ़ि कऽ। चलि एलै हमर हीरा बेटा। देखी तऽ पढ़ऽ जाइ छी तऽ कते बढ़िया लागे है। चाची चाची कथी भेलै? रे रे सार गेलै ऐसा। देखै छी चाची हमरा सार के है। रे ओना कैला बतियै छै? पढ़ि लिख के इहे सब सिखैत रहै छी हठो घड़ी सार सार कथी है रा? हमरा ओकरा से झगड़ा भेलिया कोई हमरा नजर से चलि आयल नहीं तो सार के हम धो देबै। चाची हमरा जरे कोनो झगड़ा तगड़ा नहीं भेलिया रे सारे कते झूठ बज छै। अहाँ दुनू कथी बाजै छी हमरा तऽ समझे में नहीं आबै है। देख ले टमाटर हमरा माई के दिमाग नहीं खराब कर नहीं तो हमरा से बुरा क्यों नहीं होतो। चाची हे बोली नहीं हाँ। स्कूल पढ़े नहीं गेल छौ। नहीं गेल छल पढ़े? आ हमरा कथी की है? हाँ। सार हमरा घर जे कहली तऽ सीधे काट के कतऽ फेंक देबौ कोनो था पता नहीं लगतो। ए काट देबै? अरे हाँ मम्मी तू पढ़ा नहीं जेबी लेकिन तू दोसर का कटबी ही। उ सार झूठ बजलिया, हम कैला केकरो कटबै? ए उ बच्चा झूठ बाजे है आ तू सच बाजे छे। उ आइ तक ने झूठ बजले, तोरे में गलती हो। तू गेले कले ने स्कूल, अते फ्री में हम ई मास्टर के ढौआ तीरे छियै। आय हाँ, हम कहाँ कहै छी तिरला, छोड़ा दे स्कूल। ए छोड़ा दिया, तू दादागिरी करबे, दादागिरी करबे। बोल तोर खुश तोरा नहीं हम मार गई। बोल तोर खुश हमरा तू हमरा जीवन देबे कि नहीं जीवन देबे? आय बता, छोड़बी नहीं ना? ए ए ए ए, कथी भेलै? कैला मारै छौ एकरा? कहि दै छी बाबू जे हमरा अथी में नहीं पड़ू, बीच में हम कहि देलहुँ। छोड़ दह ना, नहीं मारो ना। तू से नहीं गेल छा, बच्चा स्कूल जाए तैयो मारी छौ, स्कूल से अइबो करी तैयो मारी छौ, तो मन में हम कथी? हमरा मन में कथू नहीं है, एकरा मन में कथी चले है से पूछतू नहीं त हम चिबा देबे कोढ़ीबा के हम। अरे कथी केलिए, कोन गलती केलिए से मारी हो? बाबा हाँ। हमें पढ़ो जाए टाइम पर नहीं चला तो वही पीपर गाछ ला बैठ रहले ने, तो ये साग टमाटर नहीं था। हाँ। जे मम्मी के कह दिल की गा बढ़िया मारी, बढ़िया करी। पढ़ा के लन जाइ छी, आइ पढ़न जेबी तऽ मारतू नहीं। नहीं नहीं, आई कापूत के हम धूप आरती देखेबै। तू टेंशन नहीं ला, एकरा एकरा हम ठीक करबै। बैग धर, बैग धर ना, चल लाई बैग पकड़, चल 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 निकल। नीक से समझी हाबे त न त हमकर खून पी जेबै। गलती कैले तै पर मार। तो हमरा मार। गोर छै तऽ गोर लगै छै। खुश रह, खुश रह। गोर लगै छै बाबू। खुश रह, खुश रह। लेकिन अचानक दीदिया तो नहीं आयो हो? नहीं से नहीं, जो जो घरे सब कोई हेबे करू। तू कतऽ जाइ छा? नहीं कतौ, ई छोड़ा के जाइ छी एगो बिस्कुट किन दे के लागी। अरे बा, एतेटा भऽ गेलै आ बिस्कुट खाय ला हुचके है? बिस्कुट खाती नहीं हुचके ही मेहमान, मतार एकरा हुचकल के या। ए हे, तऽ सम्हारि के राखब। होते बेटी, जो घर जो। फेरो बाद में कैला ई मारैत सबके रही गोलिया के हो? मुचका आइ कहत लागत। हमरा। जो जो न, भाई, जो चल न। ना। भाभी, भाभी, ए बौआ, गोर लगै छी। हमहूँ छी। गोर लगियो ना, खुश रहू। आलू एहिमे सने सब 1 किलो नाशपाती, 1 किलो सेब। ठीक है, ठीक है। आइ भाभी। हाँ, गोलिया अकेला हमार दैत रहै छै, कते हाथ बसल के। आइ ये बौआ, ओकरा मारबै ने, ओकरा फूल पान हम चढ़ेबै। उ गोलिया गोलिया नहीं रहि गेलै, उ रंगदार बनि गेलै। 2 दिना रहि के तऽ देखियौ, पानि पिया देत अहाँके। ए हे, अच्छा, आ बाप रंगदार हेबे करे तऽ बेटो ओकर रंगदारे रहते ने? बाप के तऽ सुध बुध है हाय ने, उ रंगदार कहिया बनि गेलै? कुमार में भैया डेंजर रंगदार छल, अहाँ अयला पर भैया शांत भऽ गेल। अहाँ बाते नहि बुझै छियै। मेहमान कखनो एली? भैया गोर लगै छियौ। खुश रह बौआ। हमहूँ लगलियै। बड तारीफ करै छी मेहमान हमर। ए भौजी कही बोलू, भैया के सुधे बुद्धि नहीं है। ए, अहाँ बुझै छी ने, ई सब बाजऽ के कोन जरूरी है? नहीं बजिए? नहीं नहीं। है भौजी, भैया एकदम लेलहा है, चोफा है, मूर्ख है, चपाट है। हाँ। बेटा बुझा यहीं पर गेल है। याय कला जे सब छै, बेसी बाज नहीं सकते रह भैया के बारे में, भौजी के बारे में। गरुड़ लेखा यहाँ के ले तो सीधे घास देबो इसके बलिया में। ई साड़ी केन लगे है? कैला झगड़ा करत बड़ रहै छी। बढ़िया लगे है। बलिया मेहमान के लिए। घुरुरा दे हैं। चलू ना, मर महिला घर अपन बातचीत करते, अपना सब बहरा सब छी। बाइक नहीं है? हो या, चलू ना, बाइक साइक कथी। कहली बौआ, हाँ ई सब तो चलि गेलै बाहर घूमऽ फिरऽ के लागे। चलू ने, चाय बना दै छी, नाश्ता बना दै छी, खा लेब। आब अहाँ केला बनेबै, हम केला अइलियै बैठेला, हमहूँ बनेबै चाय नाश्ता अहाँके। अच्छा, दुनू ननद भौजाइ मिल के बनेबै। हाँ अरे बौआ, एगो बात कहतौ, मतार जे अते मारी पीती हो तऽ बढ़िआँ बुझाइ तोरा? अते हम समझेलियो बुझेलियो ती पढ़बे लिखबे, नौकरी मिलतौ तऽ बढ़िआँ छोकरी मिलतौ, पैसा होतौ, तऽ केना नहि बात बुझै छी तू? आई जाए के नहीं मन चलिया तो यो जबरदस्ती पटल के मार पीट के। ए तोरा तऽ कहियो नहि जाइके मन करी पढ़ऽ के लागी, तऽ आइ मात्रे कैला कहै छी? बाबा तो गाली माइयो के पक्ष ले जा। रे बौआ, मतार के पक्ष नहि लै छी बुझली, तोरे पक्ष लै छी, लेकिन मारियौ तऽ हमरा देखल नहि जाइ हब। मारैत रहियौ तोरा, लेकिन दर्द पीड़ा हमरा होइत रहै हब, बुझलिए? अहाँ रे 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 गोली। हम। रे रे रे, पीस पीस उड़ा देबी, सकबी हमर पोता से? नहीं जीतबी त कथी मारियो देतौ तोर पोता? तऽ कथी रे सार, मारबू नहि। बात बुझ न। ए, कह दे तो समझा ला त हमरा फेरा में पड़ला सार के सीधा मुंडी उड़ा देबो। ए सार, चीर फाड़ वाला मार मारबू रे। रे, बात बुझ न, कैला तू सबसे झगड़ा करैत रहै छै? कह तो बढ़िया बुझायु तोरा। सार, एकरे कारण से हम आई मार खेलिया, तो नहीं पकड़ता तो सार का ही हम कुटिया दीतियै। पोता है, गंदा बात गंदा बात। वो अपने खतर एक नंबर के बदमाश है, ओकरा जोरे केना लगबे तू? चल बैठे बैठ, नहीं झगड़ा कर। देख छी लाठी ओनी फेका गेल, कथी करू हम? नहीं भेल यौ ओ तोरी के, नहीं भेल। कथी करै छी घर में? है रुकू ना, कतऽ उतारल छी? भुजिया चूल्ही पर चढ़ल है तऽ जरतै नहि? हाँ हाँ, भुजिया जरा, भुजिया जरा है, भुजिया में रहू लागल। बेटा, एने। कथी? एने आब ना। कथी भेल? मुँह गेला चुंगी ने छै? नहीं कथी। मुँह पर 12 बजे हो, कथी भेल? कह ना बेटा। ओ तोरी के, हमरा उछला मारले के। के रहो? गोली। कैला? उछला पोले नहीं गेले त हम ओकरा मार के कह देल त हमरा चला कौन तू दाब दे। तो तो छोड़ देलिया? त हम ओकरा से जीतबै। जीतबै सर हमरा बेटा के मारा वाला आई कदी रंगदार है तो अपना घर में रहते। देखता हमरा हीरा हीरा सन बेटा के केना मार लगा सर के, हम मारते मारते कोयला बना देबै। है कैला यहाँ ओते ओकियाइ छी? धिया पुता में होइते रही के झगड़ा, आ एके राति में मिलान क लेतै। ओते नहि कूदू बेंग जी का। हम कूदै छी? हैं, हमरा बेटा कदी सुति बुझै एखन? एकरा जे मारते वो सर के घर लूट लाबे हम। तो ने छै हमरा चिन्ह एखन। हाँ तऽ जाउ ने, जाउ ने, लुटबै घर अहाँके, छोड़ि देब। अरे जेबै, चल दे। कैला हमर चल। बेटा नहि जेतै, जाउ अहाँ। चल ना। छोड़ू ना, नहि जेतै हमर बेटा, छोड़ू। आ देखबही तऽ हाँ देखबै, जाउ अहाँ। पूरा पीत हम सर के बेटी तोरे पर उतार देबो। जाउ ने, लड़ि के आयब, फरिया के आयब, जाउ ने। चल चल बर। असगरे जेतै। बर ना, हिसका हम छोड़ा देबो, छोड़ा के चल ना। चला। सर बाप है बेटा के भाषण है, चल ना। चला ना। ये के पसाट में हम केना आगि जकाँ धधियाइ है? जो सब धधियैनी नहि निकाल दो तऽ बुझियही, धिया पुता सब एके जगह रहतै। ये दुखनी, हमरा मन में एगो बात चले है, कहू अहाँके? कहू ने भौजी। हमर बेटा है ने जे गाम पर नहीं पढ़े है, ओकरा कतऽ धऽ दिए जे पढ़तै? भौजी, अखनी कतौ नहीं धरू, धिया पुता है, वही जब पढ़तै की। ये बौआ, नहीं पढ़े है ये, कतबो समझाबै छी नहीं समझे। ओकरा मारैत मारैत हमर गट्टा उखड़ि जाइ है। ए तते पर ठेक गेल हबा? की कहू, ओकरे से परेशान रहै छी। पहिले के देह दशा देखै छलियै, एतेक काला रहै छलै, बाघ जकाँ लगै छलियै। ओकरे टेंशन में दुबरा गेली। हाँ, से तऽ अहाँ सहिए बात कहै छी, टेंशन बड़ भारी बात होइ है। देखियौ, अहाँके बेटा टेंशन दै हबा तऽ अहाँ गलल जाइ छी, आ हमरा बजर खसुआ साइ टेंशन दैया तऽ राठा भऽ गेल छी। भरि दिना तीन तीन छिपा हुरै छी माछ मांस, गोरी मुर्गा के मांस, खस्सी के मांस, आ ए, बाबूजी! गलल जाइ छी। की मन है अहाँके? आइ हमरा बेटा के अहाँके बेटा जे घेंट चबै चले कैला? ये दैया, हमरा नहीं था मारलक ग टमाटर। हाँ मारलक, आ यहाँ के ससुर मारला उड़की चला। कहू था, कहू था, ई बढ़िया बात है? चार पसाट अहाँ सब पर बजार दो। बढ़िया बात तऽ नहीं है बौआ। हे, हम ही माफी मांगे छी। कतबो समझाबै छी बौआ छौड़ा के, से नहीं सुधरे है। ओकरा टेंशन से भरि भरि राति नहीं रहै छै सुतैत। नहीं रहै छी सुतल आ नहीं रहै छी जागल तै अपना लागी, आ हमरा हीरा के कुछो भेल तऽ मारते मारते पीरा कऽ देत। देखलिए दुखनी, अभी तो ओकरा मारि पीट के भगेलिए ग, आ दोसर ऊपर से चलि लेवा उपराग दैला। उपरा नहीं टेंशन करू अहाँ भैया। हौ, तू कैला धिया पुता के लागी ले रहा उ फराठा सराठा सब? आ धिया पुता हैं रंगदार बारे हो हैं, सब खानदान से लगतौ तऽ लगतौ, आ हमरा खानदान से लगतौ तऽ खपरा उखाड़ देबौ, जबै छ। तोड़ देबो कि अभिये? हाँ। जान। आइ दिन के बाद हमरा ई हीरा सन बेटा के कुछ भेल हो। हाँ, अपना गोलिया के हम समझा देबे। हौ, कूदै छ जे बेंग लेखा। अपन बेटा भगवान बदमाश नहीं होतै, ई अपना धइ के कही खट्टा। हमर बेटा चैले नहीं छोड़े है। ये बोल। गरीबा, ओकरे वजह से हम जकरो न तकरो से रहे छी, बात कहनी सुनै। नहीं टेंशन लू ना भौजी, हम एगो बात कहू? कहू न बौआ, कोन बात? एना करू, गोलिया जे बड़ बदमाशी करैया तऽ हमरा घर भेज दी, हम रखबै, हम पढ़ेबै लिखेबै। कथी भेलै? बैठा ने भैया, चाय बनल छलै, पीबो नहि केला, चौक तरफ निकलि गेला। ए, चौके पर हम सब चाय पिए के अयली है। बौआ कहे कथी है? जे गोलिया के से हमही लऽ जाइ छी ओते पढ़ेबै लिखेबै। हे भौजी, ओहन बात सोचबो नहीं करू, हमर गांव तऽ आरो धोइल बिगड़ल है। कतई गांव बिगड़ल है? कतई बिगड़ल? बिगड़ल तऽ बिगड़ल है। हमरा ले भतीजा रहतै आ केना के सुधरतै से हम सोच लेबै। ये जो सुधरबे नहीं करिए आ तू ओहि जला जाके कहते तू महात्मा गांधी बना देबे ओकरा। मतार बाप के बात बच्चा सब नहीं टेरैत रही, बात बुझू ना अहाँ। तोहर बात टेरता? हाँ। तोरा बुझाई हौ? मेहमान ओकर बात टेरते ओकरा से डराई है। है चुप, वहाँ ओकरा से बकरी हरकबे नहीं करी तब उ केना हरकतै? हमरा ले फेर नमहरे नहीं करू बेसी। भौजी अहाँ के जे कहलिए से करू, भोरे ओकर कपड़ा लत्ता कॉपी किताब सब सज दियौ, हम लऽ के निकलि जेबै। अच्छा ठीक है बौआ, चल। घर में पढ़ा दिया ई भोरा साँझ। हौ न एक बेर अहूँ गाँव में देखियो न राख के। दू तोरी के राख के रखबे आ जे सुधरल से बिगड़ जाए तऽ बड़ बढ़िया होत नहीं? उ तऽ बिगड़ल है मेहमान, अहाँ सुधारि देबै नहीं तऽ वही के नाम रहत। अरे बा हमरा बुते उ सुधरा पुधरा वाला काम नहीं होत। लेलक बाद जिम्मा कते दिन के कोर्स होते कहबै आ देखै छी हम केना कथी भऽ जाइ। अच्छा ठीक छै मेहमान, चलू। कतऽ चलू? ए खाइ छी आउ न दसौरी के।